हेलो फ्रेंड नमस्कार, हम गीत नलदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। ताहिके दिन बहुत सुंदर सन गीत लऽ आयल छी। मैथिलीमे सरस्वती माँके गीत अछि, शारदा माँके गीत अछि, बहुत नीक गीत अछि और जे गीत हेबाक चाही भक्ति लाइक ओहन टाइपके गीत हम लऽ कऽ आइ उपस्थित छी। तऽ और गीत सुनाबैसँ पहिले और कुछ कहैसँ पहिले जे अहाँ सबके एकटा रिक्वेस्ट अछि जेकि भाइ लोग अगर अहाँ सब अगर चैनल पर नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। सब्सक्राइबमे किछु नहि होइ छै जेकि अहाँ सब लाल बटनके दबा देबै, देखते जे तरहके टीप रहल छै वएह तरहके अहाँ सब दाबि देबै और सब्सक्राइब भऽ जेतै चैनल। और अहाँ सब पर कोनो वीडियो हम डालब तऽ सबसँ पहिल बेर अहाँ सबके नोटिफिकेशन पहुँचत। और गीत बहुत नीक गीत अछि और एहि गीतके कुछ कहानी अहाँ सबके बता रहल छी। कहानी एहि प्रकार अछि जेकि हमसब जे न्यू सिंगरसँ लऽ कऽ छोट छिन सिंगरसँ लऽ कऽ जे भी कोइ हिट नहि भऽ रहल छै, आगाँ नहि बढ़ि रहल छै, गाना वायरल नहि भऽ रहल छै, की कारण छै? तऽ अहाँ सरस्वती जीके एहि गीतके माध्यमसँ अहाँ कहियौ कि माता जी हमर गीत किया नहि वायरल भऽ रहल छै, स्टार बना दिअ, एहि टाइपके गीत अछि। तऽ अहाँके हम गीत सुना रहल छी जेकि म्यूजिक अहाँके पोस्टर भी देखाइ दैत हैत और नया म्यूजिक भी कम्पोज कऽ सकै छी जेकि धुन जैसे चेंज होइ छै ओहि तरहके। तऽ आब अहाँके म्यूजिक सुना रहल छी। फुल एंड फ्री गीत अछि। ई गीत हरेक सिंगर गाबि सकै छी, एहिमे कोइ रोक टोक नहि छै। और अपन अपन दोस्त फ्रेंडके जगह ई गीतके शेयर करियौ ताकि हरेक आदमी गीतके गाबि सकै और हरेक आदमी सरस्वती जीके वंदना कऽ सकै, गीतके माध्यमसँ कहि सकै कि माँ हमरो स्टार बना दिअ। तऽ आब गीत फुल एंड फ्री अछि ऑल सिंगर के लिए। देखिए आपका ये मुखड़ा है, फर्स्ट मुखड़ा है। माही फ्लोवर हमरा हजार बना दे, माही यूट्यूब से हमरा दीगार जना दे, सरस्वती फॉलोवर हजार बना दे, हम पहिया पड़ै छियै सटार बना दे, माही कृपा करै नै सटार बना दे, हम पहिया पड़ै छी। देखिए आपका ये फर्स्ट अंतरा इस प्रकार है। फुल रियाज करके आप सभी गाइएगा। गाबै छी रोज धुन होइ नै रियल गे, तोरे कृपा से सब होइ छै वायरल गे। दो बार है। गे माई गाबै छी रोज धुन होइ नै रियल गे, तोरे कृपा से सब होइ छै वायरल गे, माही बजा के बिना तू स्वर सुना दे, माही बजा के बिना तू स्वर सुना दे, हम पहिया पड़ै छियै सटार बना दे, माही कृपा करै नै सटार बना दे, हम पहिया पड़ै छी। देखिए आपका ये दूसरा अंतरा यानी लास्ट का अंतरा इस प्रकार है, इस तरह का। देखिए हाथ जोड़ि विनती करै छी दुआर गे, राइटर इंदल पर करै उपकार गे। ये दो बार है और एक बार अपना नाम ले लीजिएगा जो भी सिंगर होगा। हाथ जोड़ि विनती करै छी दुआर गे, राइटर इंदल पर करै उपकार गे, माही नमुआ के हमरो प्रचार बना दे, हे गई नमुआ के हमरो प्रचार बना दे, हम पहिया पड़ै छियै सटार बना दे, माही कृपा करै नै सटार बना दे, हम पहिया पड़ै छी। और चलू हमरा पूरा आशा उम्मीद अछि जे गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत और जरूर नीक लागत, कियाकि बहुत बढ़िआँ गीत छै, पूरा यूनिक मैटर छै। तऽ जरूर अहाँ सब एहि गीतके गेबे टा करब। अगर सिंगर भाईजी सब अगर ई देख रहल छी वीडियो आ गाना सुनलहुँ तऽ जरूर अहाँ सब रिकॉर्ड करबे टा करब और एहि गानाके माध्यमसँ सरस्वती जीके अहाँ सब पुकारियौ और जरूर अहाँके पुकार सुनत। बात ई छै कि एक्शनके हम जे लिखने रही बैनर पर, तऽ एक्शनके मतलब ई छै कि हम कोनो भी गाना लिखै छी और कतेक सिंगर होइ छै जेकि राइटरके नाम ओतऽ हटा देल जाइ छै और दोसर आदमीके अदर कोनो आदमीके नाम ओतऽ सेट कयल जाइ छै। तऽ ओहन गलती नहि करब, अहाँ सब जरूर हमर नाम देबे टा करबै, कियाकि हमहूँ मेहनत कऽ रहल छी और मेहनतके जे फल नहि देबै तऽ ई ठीक बात नहि होइ छै। तऽ जरूर एहि गीतके अहाँ सब नाम देबे करबै हमर, और अपन नाम हमर नाम एकटा सिंगरके नाम एकटा राइटरके नाम, सिंगर गाबैवला होइ छै, राइटर लिखैवला होइ छै, तऽ दुनूके जे मेल होइ छै नाम पर गीत पर तऽ बहुत अच्छा लागै छै। तऽ जरूर अहाँ सब देबे टा करबै। और हम लास्टमे इएह कहऽ चाहब कि एहि गीतके जे लिंक हम डिस्क्रिप्शनमे हम डालि देने छी लिंक, ओहि जगहसँ अहाँ सब ट्रैक कटाउ और जते जल्दी अगर अहाँ सब अगर नया म्यूजिक पर गाबै छियै बनाकऽ तऽ बहुत बढ़िआँ हिट करतै गीत और डी जे ट्रैक पर भी हिट करतै। जरूर गेबे टा करब और तत्काल अहाँ सबके और चलू अहाँ सबके हम एहि वीडियो लऽ कऽ हम विदा चाहै छी। नमस्कार।